मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। दुकान वाली कतऽ गेलियै यै? कथी लेब? कॉफी। फोफी कै गो? एगो। आइए, पैसा चुरा के लायल छियै? 2 रुपया के सामान ले ला, ई 500 हमरा हाथ में धरा देलियै। माता बाप से चुरा के ले लिया। लो, ई अपना पापा मम्मी के दऽ देबै आ बाटो में कतौ हेरायब नहीं, बुझलियै? जाओ, ओने फोफी लेके चल जाओ। ये एतबे टा के बच्चा के हाथ में 500 कतौ से चलि अलै। आजकल के आदमियों सब बड़ धनिक होइ छै, बाल बच्चा के 500 हाथ में दे के खा दै छै। ये दुकान वाली। हाँ, कथी लेब? आ कथी लेब? सामाने लेब कि हम दोसर कथी लेब? और कथी सब रखै छी से? आँखि में रतौनी धैले है, नहीं देखा है सामान कते है? हाँ, अही के मारा धा लेब, हमरा कैला रतौनी धरत? केहन केहन चलि अभी किया नहीं गेलिए? आ ले ई धान। आइए, ये पहले जमाना के दुनिया है जे धान लके चलि अयलिए। हाँ, पहले जमाना के धान है आ दुनिया है कथी? ओहि जमाना में धान कथी सोना रहलै या? पाइ पर हर एक चीज अखन मिलै छै। धान से ना दै छियै? अब अहाँ आयल छी तऽ देबही पड़ती ना। अरे रे बा, सब कोई पूरा गांव के लोग लैया, कोनो हम ही लै छी से? लियो। लो, राखो एमे। हाँ। तो चलो अभी क्या नहीं गेले। आइए, केहन धान है? केहन धान है? खखरी वाला धान है। 15 रुपया हम लेब। कथी? 15 है, रुपया। अहाँके ससुर कहाँ बा? कैला? है, ना ना, अहाँके ससुर कहाँ बा? 15 रुपया धान ले है। हमर ससुर फ्री में दादी हबा। है, 25 रुपया हवा अहाँके ससुर बेची है। 15 रुपया से 1 रुपया नहीं बेची। हाँ काका जाओ, हाँ काका। खेत लगल है। हाय मर्दे, नहीं तो केकरा दुकान पर बैठा दे छो? झूठा तो फ्री में दे दे। होते दुकानदारे होते पूरा आधा से कम कर दे छो। कै रुपया भेलै? हे हे, रुकू रुकू रुकू, ई तार में जे टाल मारै छियै, ई टाल हटाउ। लिया। हाँ। कौन टाल है? दूरे बा, हमरा लागल है। ये हम कहीं कि हमरा दुकान पर नहीं आओ। हे, तऽ केहन कहै कि छी हम? कथी लेब कहू? 7.5 रुपया भेल। कै रुपया ये? 7.5 रुपया। आय, 7.5 रुपया के धान ये। 15 रुपया किलो भेल, ताहिमे ओ आधे किलो है। 7.5 रुपया है के तऽ 8 आना के 2 चॉकलेट दे दू तऽ चूसा वाला। गे माय, गे माय। नेमो चूस दू ना। घर हटा के भऽ गेलै चॉकलेट खाइ छी। है, घर आते बड़का आदमी के मुंह न रहै छै। आ अहाँ खेबै कि अहाँके बाल बच्चा खाइ? हमरा बाल बच्चा बियाह नहीं भेलै भौजी। अहाँ छोटकिए पुतहु छी ने काका के? हाँ। काका कतऽ गेल है? आवाज नहीं सुनलिए घर में ही से। उ काका के आवाज रहला? नहीं। धीरे धीरे बोलू ना। धीरे धीरे बोलू। काका पर पिता है। कालिया सुनू ना भौजी। बोलू ना, कान के सुतैले नहीं छी, खुले है। हमरा चिन्है छी? कैला अहाँ हीरो छी? आ नहीं, सुनू ना भौजी, अहाँ जे बजै छियै से कते बढ़िया लगै छै सुनै में। आ यहाँ जे बोलै छी ना, हमरा एते बेकार लगे जे किछु कहू नहीं। बड़ी गरम बुझाइए भौजी। है, उ लॉलीपॉप तॉलीपॉप नहीं लियो, हमरा समतोला वाला दियो। हाँ। कौन बच्चा के चलि एली किया नहीं गेली, दे घर हटा के आ खाई चॉकलेट। हाँ दियो समतोला वाला, पूरे समतोला जकाँ रहै छै। लो समतोला। आ तऽ ई 8 आना के भेल ना, आ 7 रुपया के कथी सब रखै छियै? आँखि में रतौनी धैले है अहाँके, से कहू ना। है, हमरा केला रतौनी हे, धरत? जे लेबा के है लो चुपचाप, आ नहीं तऽ जाओ एहिजे से। ई कान नहीं पकाओ हमरा दुकान में है, आके। तू फ्री में लै छी जेना बजै छी? है, ना ना, फ्री में लै छी एहन बातो नहीं बोलू। तऽ सामान लो ना, हम नहीं कहै छी लेबा के लेल। है तऽ सामान देखब तब ना, कोन सामान लू, मन उपजू उपजू भऽ गेल है। हे भौजी, चॉकलेट तो बड़ बढ़िया लगैया। रे कढ़ी बा, हमरा दुकान को झूठ कऽ के धऽ देलक, खाए मुंह में फेंके बाहर। हे, तऽ दुनिया में सब मुँह में खाइ छी की? तऽ ई केना हमरा दुकान में गिर गेलै? अब गिरे वाला चीज ही तो गिर गेलै। सुनू ना भौजी, अब कै रुपया बाकी रह गेल अहाँ पर? 7 रुपया। 7 रुपया अहाँ पर बाकी है? हाँ। एना करू तऽ बिस्कुट दऽ दू तऽ। है, 7 रुपया बिस्कुट दऽ दू। लाओ बिस्कुट, भूख लागल है। लो 10 रुपया के। कथी? 10 रुपया के बिस्कुट है। आइए भौजी, ये 10 रुपया के बिस्कुट है। तो कै रुपया के है? हमरा तो बुझाया है अपनो दाम ही बता देलिए भौजी। कथी बोलिए? नहीं नहीं से पूछ लिया, 10 रुपया ला बिस्कुट है। सामान लिया छी ना, सामान लो आ पैसा दो आ जाओ। एक बात कहू भौजी, बहुत गलत बात है, अहाँ पर महंगा बेची छी सामान। एक तो धान ला कह लिया। नहीं नहीं, एते सुंदर मुंह काने एकर मतलब काटी लोग के ठेक ठेक के ये ना करबै। यही सन के बकलेंडा है जे ठकाई है। देखो तो देखो तो जे मानो ऐसे बाजी है। नहीं नहीं 10 रुपया बिस्कुट हम नहीं देब। आ नहीं पूछी छी धान लके के आबै छी आप? धान लके के आबै छै? अरे बा हमरा धान है त हम लके लिया। चुपचाप 3 रुपया हमरा दऽ देब, हम लिख दै छी अहाँ के नाम। हम नहीं देब, 7 रुपया से बेसी नहीं देब। ओते सुधार सुंदरता के फायदा न उठा भौजी। गे my गे my. हाँ एते अहाँ के अथी चलतै? कथी चलतै? अखने हम लिख दै छी 10 रुपया। लिख दू ना, खेत घरारी लिख देब अहाँ के नाम से। कहै छी जे नहीं देब यहाँ 3 रुपया? नहीं देब। ठीक है जाओ। हाँ तो जाबे। अहाँ सन के मुंह लगैलो से हमरा बेकार है। जाओ। हाँ जाओ ना। हाँ तो जाओ ना, तो अहाँ के दुकान पर ले ली, अहाँ के दुकान पर खाब ना। मांगे केहन और बटा चलि आयल हमरा दुकान पर। करम जलाइए ना, गई की सब मिली है। फ्री में नहीं लेने चाहिए, 7 रुपया में किन लिया। है वो मर जाकर खाना जी हो गई के बाद से हड़का देते। कैला? अहाँ के मुंह देख के। अहाँ के दुकान पर हमरा सन सन आदमी के सिवा दोसर के भैया। एक तो ऐठल ऐठल किया सा घुरमल घुरमल। ए खाइब। छी। गची आगे ए वो हमरा खाओ हमरे। कु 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 खाइ डाल के। गची केहन आदमी से पला पड़ जाय। दुकान के धमकी ना देखाओ। हाँ राक्षस कहाँ कितना बाजन की मका खाई नहीं बिस्कुट की नहीं मुंह में की डाल एक चोटी में सब बिस्कुट कोच डाल के। छी ये हम दुकान पर अभी जे हमरा मतो खराब हो जाए, बुढ़वा के ना झेली के आने के लिए। मोर बिगाड़ के धो देलक, केन केन चलि अबियै से नहीं जाने। कौन सा मान लू मान उपजू उपजू भागला। हे भौजी चॉकलेट तो बड़ बढ़िया लगैया। ये भैया के रखो। अब का रुपया बाकी रह गेल अहाँ पर? 7 रुपया। 7 रुपया। हाँ बार बार जी बात बात यहाँ था सुने ब्याज जोड़े छी ये ना कहीं बिजनेस व्यापार लोग कहीं का।